दर्शक वृंद, अपने सब सब विनम्र अनुरोध, अपने सब चंदन मिश्रा चैनल का सब्सक्राइब करू, लाइक करू आ कमेंट करू। सबटा खर हमरे मकई में जन्मे लेली, दोसरो गोड़ा के मकई में जन्मे दित नहीं दियो। एक तो पानि नहीं पड़े छै, कोन कोन बीमारी एहिमे लागि गेलैया, कीड़ो विभिन्न प्रकार के एहिमे लागि गेलैया। 3 घंटा भए गेलैया कमेला। एकटा हमर चिकन ठोपी जे छै, ए लिपस्टिक चिपिस्टिक लगा कऽ सुतल है। आ मकई के रोटी खाए बेर में तऽ 7टा मकई के रोटी पजरा तर के लेने रही। ये पानि पड़ै छै, की करै छी? पानि पड़ै छी? हाँ, देखियौ। एहि तर मैया, एतऽ या ने। ओतऽ किया आइए? अब अथी छता भेलै, हम छता भेलियौ, तो एहि तर मैया ने। बकुला ने। ये पानि पड़ै छै गै, पानि वाली पानि नहि पड़तै, घोघा मकई के खराब भेल जाइ छै, देखै छी कीड़ा लगै छै। पानि नहि पड़तै तऽ खेबही की? आ ई जे अथी दम फरवा डरे सब लगेने छी आ ई खेत पर। नीक लगै छी ने? खूब नीक लगै छी की। मुँह आना में जाके देखने छी? ये तऽ हमरा मुँह में पिलुआ फड़ गेलै की? पिलुआ फड़ल रहतियो तब तऽ तू डस्टबिन में फेकल रहता गे। हे खड़ा उखाड़। ए हमरा से नहीं हैत। ये सुनू ना, हाँ। सुनू ना, एकटा बात कहै छी। कली कते सुंदर मौसम छै, आइ हम दुनू कोई मस्ती कर- कते सुंदर मौसम छै, मस्ती करती लोग एटा घर पर दऽ कऽ जाय आबै छै। मकई खेत में तू मस्ती करबी? नमहर नमहर मकई छै जे मस्ती एमे फिट हेतौ गे। ये सुनू ना, हम दुनू कोई एंजॉय करब की? दुनू गोरे एनजीओ खोलब? हे भगवान। हाँ। एंजॉय करब। तो कर नहीं छो। केहन आदमी है भगवान। है तऽ एनजीओ लए के एलियै गाम सँ। सुनू ना, चलू ना हाथ चलै छी, समझली? आ ओतऽ कथी बरद के हाथ की माही के हाथ की कोन हाथ? ये बाजार चलो, मार्केट। तऽ बाजार कहीं ने तेना के बक लेल भी। हाँ, मार्केट चलो, बजा गेल। मार्केट चलो। हंस कम, जे हंसै छै तऽ फंसै छै। अहाँके नहि सोहाइ छी ने? एना कतौ लोग हंसले 3 फीट मुँह बिदारि दै छै। मुस्कान दही ने कनी नीक लगतै। कखनो कखनो तऽ कहैत रहै छी बड़ नीक लगैया, बड़ नीक लगैया। आ 3 फीट चिरलहा मुँह, फेर ओते दाँत नहि देखा, 32टा देखा दे, 2टा देखबी ने, ई सुगवा दाँत सब। एगो। अच्छा ठीक छै, हम मुँह बंद कऽ के अहाँ सब की? हाँ। सुनू ना, मार्केट चलब आ की करब, दुनू को एना कऽ के बैस के हाँ। एना कऽ के सिनेमा देखब, कते नीक लगतै। सब हॉल से टूटि गेलै, तोहर बाबू सिनेमा हॉल बनेने छौ। आइ काल्हि सब चीज यूट्यूब में चलि एलै, से तोरा नहि बुझल छौ क्या? एकोटा तऽ होबे करतै। तऽ कतऽ सीतामढ़ी में छै कि बेतिया में? नहि ये। हाँ। मधुबनी चलब, मधुबनी। आ ई हाथ एहिठिना लगे कोन स्टाइल छियौ? आ ओते जे लैत रहै छी साँझ के से नहि, जो अखनी मकई खेत में एहिठिना लै छी। कोई नहीं देखै छै। कोई नहीं देखै छै? नहि। मकई सब देखै छी केहन मुस्कुराइ छै अपना आरके देख कऽ। पानी जे पड़ि रहल छै। हे ये खड़ उखाड़, बाबू आबै देते चाम घैंच ले तू उखाड़। ये। हाँ। अहाँ तऽ हमर एकोटा बाते नहि सुनै छी। कथी कहै छी? कह ने जल्दी के खड़ एते जे मकई भासल जाइ छै। ये खड़ बाबू एथिन ने तऽ अपन नोचैत रहथिन बैस के। हम सब चलू ने रोमांस करै छी। तऽ क्रोमा वाला रोमांस करबी कि ड्रोन वाला? हम सब अपन वाला करब, न ड्रोन वाला करब न क्रोमा वाला तऽ करब। कर नहि जो एहिठिना। ए, एते फाका में एतऽ करबै? तऽ? बाप। तऽ कोन ठिना करबी? आइए अहाँके किछु समझ में नहीं आबै हम की कहऽ लेल चाहै छी। नहीं समझैतियै तब हम तुरंत तुरंत न करतियौ। जाउ, अहाँके किछु समझे में नहीं आबैया। चलू ने हम दुनू के रोमांस करब। की? अगो बाप गो। अरे हे। अगो। बाबू। हम असगरे छी जे लाठी मारे जा पुतोह हुआ छै से नहि देखै छौ? की करै छै खेत में तू सब? खड़ उखाड़े छलियै, कनियो काल जिरा नहि सकै छै। तोरा पठौने छलियो असगरे तऽ ई कतऽ से एलै? चूड़ा नून लऽ के आयल छलियै बाबूजी, देबऽ आयल छलियै ने चूड़ा नून। चूड़ा या नून? नून। आइ रौ, तोरा कहने छलियै हम खेत जाय लए। आइ अखन जलखै खाय वाला मौसम छै, जलखै खाय वाला टाइम भऽ गेलैया। बाबू, आ ई जे पहाड़ी लाठी लऽ कऽ मारै छै तोरा की ना? एते एते आ। तोरा ई हम बोलबम जाय लए कीन देलियौ कि आइये छमकाबै लए तोरा हम कीन देलियौ? कह तऽ आइये छमकाबै लए कीन देलियौ? भाई, मकई खेत में दुनू गोरा सेल्फी लै छलियै। आ ई कहै छै बोलबम जाय लए कीन देने छलियौ ने? हम ही कहलियै तऽ यहाँ पे चुप हिनका तू। देखियौ तऽ कहलकै नीक लागत। नीक लागत, नीक लागत। पैसा कतला आबै से तऽ बुझबे करै छी, कते पसीना, खून के पसीना, खून के पसीना बनबऽ पड़ै छै, खून के पानि बनबऽ पड़ै छै। हे, आ मकान खेत के मे के रंग मस्ती करै, रंग मस्ती। ई लाजो नहि होइ छै एको रत्ती। बुझै छै ससुर एतै तऽ खेत मे लाज नहि होइ छलै। अपना रंग मस्ती तऽ कहियो करबे ने करना छै, बुझबी हलुआ। बाबू हम कहली कि हिन सुतल छलखिन हँ दूरा पर, तऽ कहली कि बाबू के केना जगैयै, तऽ नून चूड़ा लेके जलखै हमी चलि एलियै। भोर में जलखै नहि खेलही से अखन खेबै? कहाँ खेने रहियै? बसिया बात रही सो तोहर बाप बहाना नहि बुझै छियै हम। आय ये हम की बहाना करै छी अहाँ से भेटे के तू मन तऽ होइ किछो छलै। ने बहाना करै छियै, बनैली। रंग मस्ती नहि करै खेत में, रंग मस्ती बुझली कि नहि? होली छै, कोनो रंग मस्ती करतै? तोरा मन हम मस्ती अखुन करै छलै। मन मस्त, ई मस्ती करे के जगह छै तोरा हम मस्ती कम उखाड़िए तऽ सूर्य से उखाड़ैत उखाड़ैत खड़े तऽ तलिक एलियै, आब एतनी रहलै। तऽ कनिया चलि एलै, जवान जोहान छियै तऽ मन मस्ती कनि भए गेलै, तऽ एहिमे कोन फरक भेलै? आ कहली कि हम कनि घास उखाड़ अरे देबै हाथ साथे छोड़ ना। साथे। बाबू मारतै। कखनियो तऽ पकड़ने बाप रहै छै, अखनियो मतार पकड़ने। वएह सिखेने छ ने, खेत में आबि के सबके जमा कऽ के नाचैत रह। की कहते चुना लाल के पुतोहु खेत में नाचै छलै कह के? बाबूजी नाचै नहि छलियै, या माटी लागल छलै, झाड़ै छलियै ने। हँ, झाड़ै छलियै, करेक्ट। अखुन तो हमर आँखि काम करै छै, बुझलक कि ने? हमरा ओते उल्लू नहि बनाबऽ तोहर तकरे बाप कहिया जकाँ। छोड़ी केलकै सर। एते एते या। ये मानो तो- फेरो सटि सटि जाइ छै मौगियल। जाबे जाबे ई रहतै ताबे काम नहि करतै। तू घर जा, तू घर जा। ई रे तोरा कहने छलियो हर लगबै ला, कहने छलियो कोदारि लऽ के तमेला ई। हर लऽ कऽ तामलियै। हर लऽ के सबटा देखी तऽ डबल हर- मेहनत करऽ पड़ै छलै, फेर से मेहनत करऽ। हजरी खड़ पिछड़ि जाइ छलै, कोदारि लगा काटऽ पड़ै। कनबो जे लाल कऽ देबो ये, हम, खड़ पिछड़ि हम जाइ छलै। तैयार भऽ के आयल छी। अच्छा चलू। चलिए आयल। हँ तू एहि पाइत मे धर, धर जल्दी, तू एहि पाइत मे धर जा। बाबू बाबू ने साबू, अखन तक एके झापट में कऽ देबो हम तोरा अपन काबू। कनिया कहै छलै रोमांस करै लए जेबै। रोमांस कर, लाजे ने होइ छै बाप लग रोमांस आ डांस बजैत रही। रोमांस माने बुझै छौ? नहि बुझै छै, टेस्ट फेल छियै। रोमांस रंगीन वाला बात छै, हम नहि बुझै एकरा छियै। कहलियै कोरोमा रोमांस करबै कि ड्रोन वाला रोमांस करबै? चुपचाप भीड़, रोमांस बाद में करे, भीड़ जल्दी। अपना कतबो हीरो भए जाओ, बाबू के गाड़ी में सब जीरो भए जाइ छै। सएह छै हमर बाबू। कुछो बजले नहि उखाड़ै छियै। सहा बुढ़वा कतऽ से चलि एली कि कहिया जाने। मरतै तकर ठेकान नहि छै। एन्हर ओन्हर ताकि नहि सकै छै। घरे रहै छै तऽ कहै छै गाल माल भैंसी के सानी बोझ, फल्ला कर, बाबू! चिल्ला कर, खेतो में नहीं मिलत। बाबू हाँ झगड़ा लागि गेल। यहाँ से झाड़ा पी आ पानि कतऽ से आनबै? छछाड़ी काट, बुझै नहि छोड़े बहन्ना वाला। रह बाबूजी। अंदरे में रह। तू एन्हर रह। कहलियै ने कि हम झाड़ा फिरा के अबै छी हिनका। तू एन्हर रहला कि हम एन्हर रह? एन्हर ठीक छै। लुच्चु लुच्चु करैत रहै छै, कनि सीधा की भऽ जाइ छै, कनि मीठ बोली की बोलि दै छै, डर नहि छोड़ि देलक। नहि जे तहन जरि जेबी से नहि जे छुट्टी छूटि जेतै। ये ये सुनू ना। हाँ सुनै छी। चुप रह, चुप रे। हाँ एहि लाइन से ओहि लाइन तक उखाड़े, बुझली कि ओए नहि? तऽ ई लाइन में छियै तऽ तोरा लाइन में जाइ छियै हम। सएह कहि देलियौ, तू दुनू बेलाइन जे भेलै तऽ घर में हम तोरा सबके लाइन जोड़बो चूना लगा कऽ। कनि हम ओहि कोला में देखने आबै छी। जो जो। हाँ कहि देलियौ, हमरा ठकले तऽ अपने ठकेबे, हमरा की ठकबे, भुखले रहबे। ससुरार चलि जेबै, जानै छौ। ये हाँ बाबू चलि गेलै। भाई बना जा दियौ बुढ़वा के एकटा बात कहू। नहीं दैया हमरा दुनू कोई के। हाँ हमरा दुनू प्राणी के मिलहो नहीं दैया। आ रात में मिले के टाइम तऽ देने रहै छै, तऽ एहिमे कथी लए मिले लए आबै छै कि मिले वाली? आ भरि दिन नहीं देखै छी तऽ हमरा बेचैनी होइत रहैया। बेचैनी केना के हेतै? आ हमरा विचार से भरि दिन छोड़ि दे, भरि राति आइ देखते रहियो। हाँ मन होइत रहैया अहाँके अरे देखते वाह। रहिती। बाप रे, अहाँ जे हँसैत रहै छियै, हाँ हमर मन में जते दर्द रहै छै सब नीचा में तऽ झड़ैत रहै छै। झड़ैत रहैया? हाँ। चलू नीके छै, चलू ये चलू। ग कम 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 बाबू थाके दे दी। ये बाबू चल गेलखिन। चल गेलै उ कोला में। अब उठ जवान भाजो। चलू चलू। सुन ना। हाँ एनियन अरे मेरी हिरनी आंख वाली, एकटा बात कहो। हाँ बाजू। अब बाबू का चल घर दौड़, नौटंकी वाला सब दौड़ घर। घर जाउ तोरा हम नैहरा पठा दे तोरा हम। अरे कुदू रे ओ, चल जाउ तोरा हम नैहरा पठबै छौ। जहिया से मौगी एलै तहिया से काम छोड़ि देलकै छौड़ा।